हमर भाई बहिन, प्रभु यीशु मसीह अहाँ से प्रेम राखैत छथि, अहाँ से प्रेम करैत छथि, एहिमे कहियो संदेह नहि राखब। तहन आजुक अध्ययन करबाक हेतु जाहि अध्यायक हमरा लोकनि चुनाव कयलहुँ हेँ ओ अध्याय थिक 20, किएक तऽ पछिला कार्यक्रममे हमरा लोकनि 19 अध्यायक अध्ययन कयने छलहुँ हेँ। क्रमबद्ध रूपे जे हमरा लोकनि बाइबिल अध्ययन कार्यक्रम शुरू कयलहुँ हेँ एहिमे आजुक दिन हमरा लोकनि लूकाक रचल सुसमाचार तकर 20 अध्यायमे पहुँच गेल छी। आ आब प्रभु यीशु मसीह यरूशलेममे छथि। एना तऽ ओ अध्याय 9 मे यरूशलेमक दिस जयबाक तैयारीमे छलाह। अंततो गत्वा आजुक दिन ओ प्रभु यीशु मसीह यरूशलेममे आबि गेल छथि। मुदा तकरा बाद की होइत अछि एहि बातक हमरा लोकनि एहि अध्यायमे देखब। परमेश्वरक वचनक दिस ध्यान दियौ आ खूब नीकसँ सुनियौक, किएक तऽ प्रभु पवित्र छथि। जँ अहाँक हृदय पवित्र अछि तऽ परमेश्वर निश्चित रूपेण अहाँक आशीष देताह, एहिमे कनिको संदेह नहि थिक। एक दिन यीशु मसीह मंदिरमे उपदेश दऽ रहल छलाह आर सुसमाचार सुना रहल छलाह, तहन महायाचक, शास्त्री आर धर्मवृद्ध यीशुक लग अयलथि। ओ सब यीशुसँ पूछलनि, अहाँ हमरा बताबियौक, अहाँ ई सब किनका अधिकारसँ करैत छी? आर ओ के छथि जे एहि अधिकारक अहाँके देने छथि? प्रभु यीशु हुनका उत्तर देलनि, हमहूँ अहाँसँ एकटा प्रश्न पूछि रहल छी, हमरा अहाँ सब बताउ। यूहन्नाक बपतिस्मा स्वर्गक दिससँ छलैक वा मनुखक दिससँ? देखियौ, प्रभु यीशु मसीहक प्रश्न कतेक गंभीर रहनि हुनका सभक लेल। आब हुनका सभक मनमे एहि बातक ऊपर शंका भऽ गेलनि जे प्रभु यीशु मसीह हमरा लोकनि की बताबी। अर्थात ई एकटा एहन प्रश्न छल जकर उत्तर धार्मिक नेता कहियो नहि दऽ सकैत रहथिन, किएक तऽ एहि प्रश्नक उत्तर देबामे हुनका बड्ड कष्ट होयबाक मौका रहनि, वा एना कहियो कि हुनका जिंदगी में बहुत कष्ट भऽ जैतिक। एहिठाम ओ सब मंत्रणा करनाइ आरंभ कऽ देलखिन कि एहि प्रश्नक उत्तर हमरा लोकनि हुनका की दिक। तहन ओ अपने में बाजऽ लागल, जौं हम कहब स्वर्गसँ तो कहता तहन अहाँ हुनका ऊपर विश्वास किएक नहि कयलहुँ हेँ, आ जौं हम कहब मनुखक दिससँ तऽ सब केओ हमरा ऊपर पाथर फेंकताह, किएक तऽ ओ सब सचमुच में जानैत रहथि जे यूहन्ना एक भविष्य वक्ता छलखिन। तहन एहि बातक गंभीरताक जँ अहाँ विचार करबैक तऽ कहियो कहियो हमरो सब सत्य जानलाक बादो सत्यक स्वीकार करबाक हेतु तैयार नहि होइत छी। एहि बातक अहाँ एना बुझियौक तहन अहाँ खूब नीकसँ बुझबैक। मान लियौ अहाँक भाय खूब पैघ पद पर आसीन छथि आ अहाँ नहि छी। कोनो कारणे अहाँ तकलीफमे पड़ि गेलहुँ आ गरीबीके कारणे अहाँ अपन भायके लग गेलहुँ कि यौ भाय हमरा अहाँ मदद करू, किएक तऽ हम तकलीफमे पड़ल छी। जँ अहाँके मदद कऽ देत तहन अहाँ कहबै कि हँ ई सत्य रूपे हमर भाय छलाह आ ई हमर सोनितक लाज राखि लेलखिन। तहन प्रभु यीशु मसीह कहलनि जे हमहूँ अहाँके नहि बतायब जे ई की काज अछि वा किनका अधिकारसँ हम ई करैत छी। किएक तऽ फरीसी आओर शास्त्री लोकक उत्तर बड्ड सटीक आओर प्रभु परमेश्वरक बड्ड भक्तिमय जिंदगीक नहि रहनि, तैं ओ एहि तरहक प्रश्नक जवाब हुनका नहि जुटलनि आ ओ सब ओहिठामसँ चुपचाप चलि गेलाह। हमर भाई बहिन, प्रभु यीशु मसीह सबटा बातक दृष्टान्तक माध्यमसँ बताबैत छथि, जाहिसँ मान लियौ कि जे केओ खूब पढ़ल लिखल लोक छथिन, जे केओ अनपढ़ लोक छथिन, ओहि सब भाई बहिनीक एहि बातक बुझैमे कोनो तरहक तकलीफ नहि होइन। पवित्र पोथीक एकटा विद्वान कहैत छथि कि प्रभु यीशु मसीह जानि बुझि कऽ छोट छोट दृष्टान्तक सहायता लऽ कऽ अपन वचनक बताबैत रहथि, जाहिसँ मनुख जाति हुनक बातक खूब स्पष्ट जकाँ बुझिक। ओहि कालमे महायाचक, शास्त्रीगण प्रभुके पकड़बेबाक बातक कहैत रहथि, किएक तऽ ओ सब बुझि गेलाह जे ओ ई दृष्टान्तक किनका ऊपर बाजि रहल छथि। शास्त्री आ महायाचक एहि बातक बुझैमे आबि गेलनि, किएक तऽ ओ सब शास्त्री छलाह, ओ धर्मशास्त्रक ज्ञानी मनुख छलाह। हुनका मालूम पड़ि गेलनि कि प्रभु यीशु मसीह एहि दृष्टान्तक किनका ऊपर बता रहल छथि। हमर भाई बहिन, प्रभु यीशु मसीह कड़ुआ सँ कड़ुआ बातक बड छोट छोट दृष्टान्तक माध्यम सँ आ बड प्रेम सँ आ विनीत आ सरल भाषा में बताबैत रहथिन। अर्थात प्रभु यीशु मसीह के डांट सेहो बड नीक रहनि। ओ अपन शिष्य के हमरा सभक डांटैत छथि, मुदा बड मधुर भाषा में डांटैत छथि आ हमरा सबके सिखाबैत छथि कि हाँ हमर धियापुता थिकहुँ, तहन किएक नहि हमर बातक अहाँ सब मानैत छी। अर्थात प्रभु यीशु मसीह अपन ईश्वरीय सिद्धांतक बड गंभीरता सँ एहिठाम राखैत छथि और अपन महिमा के एहिठाम सेहो प्रकट करैत छथि। तहन हुनक सिद्धांत बड बारीक सिद्धांत रहनि, सूक्ष्म रहनि, तैं हमरा लोकनि एहि बातक खूब नीक सँ बुझि सकैत छी। ओ धर्मगुरु सब बुझि गेलाह कि प्रभु यीशु मसीहक प्रश्नक उत्तर हमरा सब नहि दऽ सकैत छी। हमर भाई बहिन, की परमेश्वरक प्रश्नक उत्तर केओ दऽ सकैत अछि? कनेक अहाँ अपन हृदयक ऊपर हाथ राखि कऽ देखियौक। हम तेना बुझैत छी कि परमेश्वरक प्रश्नक उत्तर केओ नहि दऽ सकैत छथि, किएक तो महाज्ञानी, परम ज्ञानी, सर्वज्ञ छथि आ सर्वज्ञानी छथि। हुनकासँ बढ़ि कऽ केओ नहि। तहन प्रभुक प्रश्नक उत्तर के दऽ सकैत अछि? स्वयं प्रभु दऽ सकैत छथि। मनुख कहियो हुनक प्रश्नक उत्तर नहि दऽ सकैत छथिन। मुदा शास्त्री सबके, धर्मवृद्ध सबके एहि बातक घमंड रहनि कि ओ सब शास्त्रक ज्ञानी छथि, शास्त्रज्ञ छथि, तैं ओ एहि बातक बता देथिन। मुदा जहन ओ प्रभु यीशु मसीहक बातक नहि बता सकलखिन, तहन ओहिठामसँ घुरि कऽ चलि गेलाह। ओ सब यीशुक ताकमे लागल छलाह। ओ गुप्तचरक पठौलथि। गुप्तचर सब एहि तरहक आचरण कयलथि जे ओ सब धर्मक सम्बन्धमे प्रभु यीशुसँ कथा करबाक हेतु आयल छथि। हमर भाई बहिन, केओ की परमेश्वरक ठग सकैत अछि? केतबो पैघ अहाँ ठगनिहार छी, तैयो अहाँ परमेश्वरक नहि ठगि सकलहुँ हेँ आ नहि हम ठगि सकलहुँ हेँ। ओ सब यीशुसँ पुछलनि, हे गुरु, हम जानैत छी जे अहाँ बड सब बातक खूब नीकसँ बताबैत छी आर सत्यक शिक्षा सिखाबैत छी। अहाँ केकरो पक्ष नहि लड़ैत छी, मुदा परमेश्वरक बाट सच्चाईसँ बताबैत छी। देखियौ कतेक विनम्र प्रश्न हुनक गुप्तचर सब प्रभु यीशु मसीहसँ राखैत छथि वा कहियो करैत छथि। आब अहाँ ई बताबियौक जे कैसरक कर देनाइ उचित अछि कि नहि। देखियौ कतेक नीकसँ एहि बातक ओ सब चतुराईसँ प्रभु यीशु मसीहक सन्मुखमे राखि देलखिन। ओ सब पूछैत छथि, आब अहीं बताबियौक जे कैसरक कर देनाइ उचित अछि कि नहि। प्रभु हुनक चतुराईके बुझि गेलाह। हमरा एकटा सिक्का देखाउ। देखियौ प्रभु यीशु मसीह हुनक बातक जहन बुझि गेलखिन कि सब बड़ चतुराईसँ हमर परीक्षा लऽ रहल अछि, तहन प्रभु यीशुओ मसीह बड़ चतुराईसँ एहि बातक उत्तर दऽ रहल छथि। एहिके ऊपर केकर आकृति और केकर नाम खोदल अछि? सिक्का लऽ कऽ प्रभु यीशु मसीह हुनका सभसँ पुछलखिन। ओ कहलनि, कैसरक। ओ सब उत्तर देलनि कि एहि पर कैसरक आकृति अछि। प्रभु यीशु कहलनि, जे कैसरक अछि तकरा अहाँ कैसरक आर जे परमेश्वरक अछि तकरा अहाँ परमेश्वरक दियौक। ओ सब प्रभु यीशुक उत्तरक सुनि कऽ अचंभित भेलाह। अर्थात प्रभु यीशु मसीह एहिठाम एकटा आर धार्मिक बातक, आत्मिक बातक बता रहल छथि कि जे किछु प्रभुक छनि से प्रभुक दियौक आ जे मनुखक छै तकरा अहाँ मनुखक दऽ दियौक। अर्थात हमरा लोकनि प्रभुक की दऽ सकैत छी? हुनक आराधना कऽ सकैत छी, हुनकासँ मांगि सकैत छी, अर्थात प्रभुक गुणानुवाद कऽ सकैत छी। किएक तऽ प्रभु सबके देवैया छथि, प्रभुक के दऽ सकैत अछि? तकरा बाद सदुकी और शास्त्री सब पुनरुत्थानक विषयमे हुनकासँ प्रश्न करैत छथि। सदुकी सब कहैत छथि जे मुअल लोकक जी उठनाइ अछि कि नहि? हे गुरु, मूसा हमरा हेतु लिखने छथि, जँ केकरो भाय अपन पत्नीसँ संतान उत्पन्न कयनैये बिनु जँ मरि गेलाह आर भाय हुनक पत्नीसँ विवाह कऽ लेलक आ हुनकोसँ संतान नहि भेलनि, एहि तरहे एक भाय के मरलाक बाद दोसर भाय आ दोसर भाय के मरलाक बाद तेसर भाय हुनकासँ विवाह करैत गेलनि। एहि तरह ओ सातो भाय के पत्नी बनि गेली। तहन ओ स्त्री केकर पत्नी कहौती आ हुनक पुनरुत्थान भेलाक बाद ओ केकर पत्नी कहौती, एकटा प्रश्न ओ प्रभु यीशुसँ पुछलनि। अर्थात एहि कहानीके अहाँ एना बुझि सकलहुँ हँ, एहि दृष्टान्तके प्रभु यीशु मसीह ओ सब कहलनि कि एक भाय छलाह, हुनक एकटा पत्नी छली, भाय हुनक मरि गेलनि, तकरा बाद हुनक भाय सब जे हुनकासँ छोट सब रहनि, 6टा भाय, एक एक कऽ कऽ हुनक पत्नीसँ विवाह कयलथि, किएक तऽ एक एक भाय एक एक शादीके बाद विवाहके बाद मरि गेलाह। तहन प्रभु यीशु मसीह से प्रश्न करैत छथि कि जहन पुनरुत्थान हेतैक तो केकर पत्नी कहौती। ओ सब बुझि गेलखिन कि प्रभु यीशु मसीह हमरा लोकनि एहि प्रश्न में फंसा देबिक। प्रभु यीशु मसीह उत्तर देलनि, परमेश्वर मुर्दाक नहि मुदा जीवितक परमेश्वर थिकाह, किएक तऽ हुनका निकट सब केओ जीवित छथि। देखियौ एहिठाम कतेक सटीक उत्तर प्रभु यीशु मसीह ओहि सभक दऽ रहल छथि। आ हुनक उत्तरक आर हमरा लोकनि एक बेर पढ़ब। प्रभु यीशु मसीह उत्तर देलनि, परमेश्वर मुर्दाक नहि मुदा जीवितक परमेश्वर थिकाह, किएक तऽ हुनका निकट सब केओ जीवित छथि। हमर भाय बहिन, जँ केओ प्रभुमे मरि गेल छथि तऽ पवित्र पोथी बाइबिल बता रहल अछि ओ प्रभुमे जीवित छथि। अर्थात पुनरुत्थानक दिन हुनक जीवित भेनाइ एकदम निश्चित छनि, एहिमे संदेह नहि थिक। एहि बातक ऊपर जँ अहाँ बा हम संदेह कऽ रहल छी तेकर मतलब यह भेल कि हमरा सभक विश्वास बड कमजोर अछि। जरूरत अछि हमरा लोकनि अपन विश्वासक मजबूत करी। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, एहि बातक अहाँ खूब नीकसँ बुझि सकलहुँ हेँ। तकरा बाद हुनका सभक अब प्रश्न करबाक साहस नहि रहलनि। ओ सब ओहिठामसँ घुरि कऽ चलि गेलाह। प्रभु यीशु मसीह स्वयं प्रश्न पूछि कऽ एहि माध्यमक अंत करैत छथि बा एना कहियो एहि परीक्षाक अंत कऽ देलखिन। हमर भाय बहिन, केओ परमेश्वर के हरा नहि सकैत अछि आ नहि केओ प्रभुके एहन प्रश्न पूछि कऽ हुनका डिगा सकैत अछि। आ फेर प्रभु यीशु मसीह हुनकासँ पुछलनि, मसीह दाऊदक संतान किएक कहाबैत छथि? दाऊद स्वयं भजनक पोथीमे बाजि रहल छथिन। आब देखियौ प्रभु यीशु मसीह आर एकटा प्रश्न हुनका सबसँ करैत छनि। प्रभु हमर प्रभुसँ कहलनि, कनिक ध्यान दियौक, प्रभु हमर प्रभुसँ कहलनि, हमर दहिना दिस बैसू जाबे धरि हम अहाँक बैरीके अहाँक पाँवक तलमे नहि आनि देब। देखियौ एहिठाम स्वयं दाऊद एहि बातक विनती करैत छथि, अर्थात प्रभु हमरासँ कहलनि। किनकासँ? प्रभु हमर प्रभुसँ कहलनि। एहि बातक गंभीरताके जँ अहाँ बुझबैक तहन स्वयं प्रभु यीशु मसीह एहि बातक एहिठाम सिद्धिकरण कऽ रहल छथिन बा एना कहियौ कि सत्यापन कऽ रहल छथि कि ओ स्वयं के थिकाह। ओ दाऊदक पूत कहाबैत छथि, संतान कहाबैत छथि, मुदा ओ दाऊदो के पिता छथि, अर्थात परमेश्वर छथि। एहि बातक सोझ रूपे अहाँ एहिठाम एहि तरह बुझि सकलहुँ हेँ। दाऊद तऽ हुनका प्रभु कहैत छनि, तहन ओ हुनक संतान कोना कऽ भेलाह? जहन सब केओ सुनैत रहथि तहन यीशु अपन शिष्य सभक कहलनि, शास्त्री लोकसँ सावधान रहब, हुनक नम्हर नम्हर वस्त्र पहिरनाइ और एम्हर ओम्हर घुरनाइ पसंद छनि। हुनका बाजारमे नमस्कार आर सभामे मूक स्थान आर भोजमे मूक स्थान पाबैमे पसंद पड़ैत छनि। हमर भाय बहिन, कहियो कहियो हमरो सब एहि तरहक मनुख बनि जाइत छी। हमरा लोकनि सोचैत छी कि हमरो सभक खूब नीक स्थान भेटैक, जतऽ हमरा लोकनि जा रहल छी ओतऽ खूब हमरा आदर भेटैक। एहि फेरामे हमरा लोकनि रहैत छी। हमरा लोकनि ई फेरामे नहि रहैत छी कि हमरा उपस्थितिके कारणे परमेश्वरक ओहिठाम महिमा भेटनि। हम ई नहि कहैत छी कि अहाँ आदर नहि पाउ, लोक अहाँके गारि पढ़ैक से एहिठाम प्रभु नहि कहैत छथि। प्रभुके एहिठाम मंतव्य इएह छनि कि जहन हम उपस्थित कतहु भऽ रहल छी तऽ हमर उपस्थितिके कारणे परमेश्वरक महिमा भेटनि। मुदा जँ हमर उपस्थिति परमेश्वरक महिमा दियाबैमे सफल नहि भऽ रहल अछि तेकर मतलब यह भेल कि हमरा लोकनि प्रभु यीशु मसीह के नीक संतान अखन धरि नहि बनलहुँ हेँ। यह बात एहि पदमे स्पष्टीकरण भऽ रहल अछि। हमर भाय बहिन, ओ विधवाक घरक हड़प जाइत छथि और देखैबाक हेतु बड्ड देरी धरि प्रार्थना करैत छथि। एहन लोक बड़का दंडक अधिकारी बनताह। जेना हम कहलहुँ हँ कि ई पद आगूक दोसर पद सभसँ अलग अछि। एहिठाम प्रभु यीशु मसीह बता रहल छथि, एहि संसारमे बहुत केओ एहन छथि कि खूब नमहर नमहर प्रार्थना करताह, मुदा ओहि प्रार्थनामे परमेश्वरक महिमा ओहिठाम नहि झलकैत अछि। अर्थात ओहि तरहक नमहर प्रार्थना करलासँ केकरो किछु फायदा नहि हेतैक, तकरो विषयमे एहिठाम बतायल गेल छैक। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, एहि तरहक काज जँ हमरा लोकनि नहि करी तऽ बड्ड नीक होइत। आउ एहि पदक हमरा लोकनि एक बेर आर देखी। ओ विधवाक घरक हड़प लेताह और देखयबाक हेतु बड़ देरी धरि प्रार्थना करता। एहन लोकक लेल बड़का दण्ड बनल छैक। हमर भाय बहिन, जँ अहूँ एहि तरहक लोक छी, जँ अहूँ देखयबाक लेल बड़का बड़का प्रार्थना करैत छी, तऽ हम कहब ई बात नीक नहि भेल। प्रभुक महिमामे एहि बातक अहाँ अविनाशी रूपमे जँ प्रभुक अहाँ देख रहल छी तऽ बड्ड नीक बात अछि, आ जँ नहि देखैत छी तऽ नीक बात नहि अछि। तहन आउ आर एकटा बातक हम अहाँके बता दैत छी जे 44 पदमे बतायल गेल छलैक। पवित्र पोथीक एकटा विद्वान एहिठाम कहैत छथि कि जे केओ अपन जिंदगीमे शांतिक स्थापनाक हेतु चिंतित छथि तऽ हुनका प्रभु यीशु मसीहके चरणमे आबैए पड़तनि। ई बात सुनि कऽ अहाँ तमसायब नहि, खिसियायब नहि, किएक तऽ ई बात एहि दुआरे हम अहाँके बता रहल छी किएक तऽ अहाँ हमर भाय बहिन थिकहुँ हेँ। हमर भाय बहिन, परमेश्वरक महिमा अहाँके जिंदगीमे प्रकट होइत तहने प्रभुके अहाँ एहि बातक बता सकलहुँ हेँ। दाऊदक भजनक रचना जँ अहाँ देखबैक तऽ ओहिठाम एहि बातक महिमाक प्रगटीकरण कयल गेल छैक। परमेश्वरक विषयमे दाऊद कहैत छथि कि ओ हमर प्रभु थिकाह, जेना एहिठाम प्रभु यीशु मसीह स्वयं अपना मुखसँ कहैत छथि कि लोक हमरा दाऊदक संतान कहैत अछि, मुदा दाऊद हमरो प्रभु कहैत छथि। तहन अहीं अब हमरा बतैयौक कि के केकर पिता छथि। हमर भाय बहिन, बहुत प्रश्न एहन अछि जाहि प्रश्नक उत्तर स्वयं पिता परमेश्वर दऽ सकैत छथिन। एहि संसारमे कोनो एहन विद्वान नहि छथि जे एहि सबटा प्रश्नक उत्तर दऽ सकैत छथि। तहन परमेश्वरक महिमामे हुनक कृपा आ करुणाक माध्यमसँ एहि विषयमे हमरा लोकनि देख सकैत छी। आब आजुक अध्ययनक हमरा लोकनि आखिरी पड़ावमे छी। हम विश्वास करैत छी कि परमेश्वरक वचन सुनि कऽ अहाँ खूब आनन्दित भऽ रहल छी। प्रभु यीशु मसीह ने अहूँक लेल अछि। तहन आब अहाँसँ विदा होइके बेरा भऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीह नेह, हुनक कृपा आ दया सैतखिन अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन।